नमस्कार बिहारवासी सब, आओर अहाँ सबके बताबी जेकि अखन चलि रहल छै बिहारमे इलेक्शन। अखन देखैत हेबै महागठबंधन आओर गठबंधन दुनू पार्टीके लोक नेता, दुनू पार्टीके लोक आओर नेता सब धराधर एकदम प्रचार प्रसारणमे लागल छथि। जहाँ तहाँ अपन प्रचार जोर शोरसँ कऽ रहल छथि। बड़ा बड़ा भोजपुरीके एक्टर, बड़ा बड़ा एक्टर सब दुनू पार्टीमे सम्मिलित छथि, दुनू पार्टीसँ अपन प्रचार प्रसारण कऽ रहल छथि। तऽ जेनाकि अखन दो फर्स्ट चरणके जे वोट भेल छलैए, ओहिमे दरभंगामे सेहो भेल छलैए। तऽ दरभंगासँ एगो वीडियो लीक भऽ रहल अइ, वायरल भऽ रहल अइ। देखियौ, वीडियो अहाँ सबके हम देखायब इएह वीडियोमे। आर सामने देखैत हेबै जे एतऽ चलि रहल अइ, सेहो देख सकै छी छोट। ओकर बाँकी पूरा क्लिप अहाँ सबके हम देखायब इएह वीडियोमे, देख लेब अहाँ सब। जे एगो 13 सँ 14 सालके बच्चा वोट गिरा देलकैए, आ ओ वोट कोन विधायक जाकऽ ओहि बच्चाके लऽ जाकऽ वोट गिरबेलकैए, सेहो अहाँ सबके बच्चाके मुँहसँ सुनि लेब। आ ओ बच्चा पूरा खुलि कऽ कहि रहल छै जे हमरा ई आदमी लऽ जाकऽ प्रूफ दऽ कऽ, वोटर I D दऽ कऽ हमरा घुसा देलक। घुसेलाके बाद हम जाकऽ वोट गिरेलहुँ। ओकरा आङ्गुरोपर जे ओ वोटके निशान होइ छै, सेहो छै। तऽ हम अहाँ सबसँ गुजारिश करब, जे कहि रहल छै महागठबंधनवला वोट छोड़, वोट चोर गद्दी छोड़, भाय अहाँ सब देख लियौ वोट चोर के छै आओर गद्दी चोर के छै। एहिसँ अहाँ सबके पूरा प्रूफ भऽ जायत ई बच्चासँ। किया? कियाकि आर जे डी के एगो विधायक जे दरभंगा पर ठाढ़ छै, ओ बच्चा अहाँके नाम बता देत जे ओ आर जे डी के विधायक जे एगो बच्चाके लऽ जाकऽ, 13 सँ 14 सालके बच्चाके लऽ जाकऽ वोट गिरवा रहल छै। आप समझियौ, वोट चोरी के कऽ रहल छै? या महागठबंधन कऽ रहल छै या गठबंधन कऽ रहल छै? तऽ आउ, अहाँ सब ई वीडियो पूरा देखियौ। आ ई वीडियो पूरा देख कऽ नीक लागै तऽ दबा कऽ धराइ धाइ शेयर करू, आ ई महागठबंधनके जे चोर सब जे अइ, एकरा सबके पास पहुँचाउ आ देखबियौ कि केना आर जे डी वाला वोट चोरी कऽ कऽ 13-14 सालके बच्चाके घुसा घुसा कऽ वोट चोरी करै छै। एकरा सबके तऽ बुझियौ एकदमसँ एहन खलबली मचि गेल छै, एकरा सबके हालत खराब भऽ रहल छै कि हम जीतब या नहि जीतब। लेकिन एहि तरीकासँ जे वोट दऽ रहल, चोरी करवा रहल छै, ई कते गलत छै, से अहाँ सब कमेंटमे बताउ। तऽ आउ, अहाँ सब ई वीडियो पूरा देख लियौ। ये खुटवारा गांव है। आज सुबह में जब ये कोचिंग आया है तो इसके उंगली पे मैंने वोट गिराने का निशान देखा। ये मेरा विद्यार्थी है, इसका नाम रोहित है। अभी बात करते हैं रोहित से। रोहित, ये आपके उंगली पर वोट गिराने का निशान है, क्या आपने वोट गिराया है? Yes sir. दिखाइए, उंगली का निशान दिखाइए। आपको 12-13 साल उम्र है, लेकिन आपने वोट गिरा दिया। आपको किसने बोला वोट गिराने के लिए? गोरख साहब। गोरख साहब। कौन छाप पे गिराया? लालटेन छाप। अंदर में जांच नहीं हुआ? नहीं सर। अच्छा, वो पर्ची और वोटर आईडी कार्ड, ये सब गोरख साहब ने दिया था? नहीं सर। अच्छा, पापा का क्या नाम है? मनोज यादव। मनोज यादव। घर कहाँ है? खुटवारा। खुटवारा। क्या बोला गोरख साहब की जाओ, लालटेन छाप पर दबा देना? Yes sir. अच्छा, मतलब इतना छोटा छोटा बच्चा को अंदर भेज रहा है और अंदर में आपको किसी ने रोका नहीं? नहीं सर। तो ये देख लीजिए, चुनाव आयोग कैसे निष्पक्ष मतदान की बात कर रहा है। बिहार चुनाव में धांधली की स्पष्ट बात सामने आ रही है। ये मेरे कोचिंग का विद्यार्थी है और इसने 12-13 साल की उम्र में वोट गिरा लिया है लालटेन पर। अब आगे आपको सोचना है, बिहार का भविष्य कैसे बदलेगा? ये इस तरह से अगर वोट में चोरी होगी तो कैसे इन बच्चों का भविष्य उज्जवल होगा? जय बिहार।